नमस्कार, हम छी अक्षय। अपने लोगन देखब शुरू कर चुकल छी मिथिला चैप्टर पर पॉजिटिव मिथिला, माने चौबगली से बढ़ि रहल अधलाह खबर अर्थात निगेटिव न्यूजक दबावक बीच दिनक शुरुआत एकटा नीक खबर से, माने भोरे भोर positive Mithila. Regional connectivity scheme के तहत नवंबर 2020 में स्थापित दरभंगा एयरपोर्ट वर्ष 2025 धरि नव लुक में दिखाई देत, जाहि लेल बिहार सरकार 76.40 एकड़ जमीन एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया के यह मार्च में हस्तांतरित करवा देलक अछि। एहिठाम अहाँके इहो बुझब जरूरी अछि जे उपलब्ध जमीन में सँ 23.75 एकड़ पर एयरपोर्टक रनवे आ शेष 52.65 एकड़ भूमि पर टर्मिनल बनाओल जेतैक। सही संबंध में विस्तृत जानकारी दैत दरभंगा एयरपोर्ट के डायरेक्टर सत्येंद्र कुमार झा जनौलनि जे एयरपोर्ट के नव लुक देबाक लेल मास्टर प्लान बनायल जा रहल है, जकरा बाद कोनो कंसल्टेंट के हायर क बिल्डिंगक प्रारूप तैयार कयल जेतै। ओ उम्मीद करै छथि जे अगला 6 मास में नव टर्मिनल पर काज शुरू भ जेतै आ एयरपोर्टक नव लुक 2025 धरि सोझा आबि जायत। जनतब दी जे एखन दरभंगा एयरपोर्टक टर्मिनल 1400 स्क्वायर मीटर में अछि, से जो एयरपोर्ट नव लुक में आबि जायत तऽ एखनुक टर्मिनल सँ 10 गुना पैघ टर्मिनल भऽ जेतै। तऽ ओतहि जँ एखन दरभंगा एयरपोर्ट सँ यात्रा केनिहार यात्री लोकनि के आंकड़ाक दृष्टिए देखी तऽ एखन सालाना 6 सँ 7 लाख यात्री एतऽ सँ यात्रा करै छथि। नया टर्मिनल बनलाक बाद सालाना 50 लाख से बेसी यात्री एतऽ सँ यात्रा कऽ सकै छथि। एतबे नहि, एखन एयरपोर्ट पर एक संग 2टा एयरक्राफ्टक लैंड आ टेक ऑफ के सुविधा छै, से नया रनवे बनलाक बाद एतऽ सँ एक संग 6टा एयरक्राफ्ट टेक ऑफ कऽ सकैत अछि। एकर अतिरिक्त नव एयरपोर्ट बनलाक बाद यात्री लोकनि सोझे एयर ब्रिजक माध्यमे एयरक्राफ्ट धरि पहुंच सकैत छथि। बस सँ यात्री के रनवे पर लऽ जेबाक झंझटि सेहो खत्म भऽ जेतै। से डायरेक्टर झा जनौलनि जे 1700 स्क्वायर मीटरक एकटा टर्मिनल के निर्माण शुरू कऽ देल गेल अछि, जे यह साल तैयार भऽ जायत। एकर अतिरिक्त 23.75 एकड़ भूमि पर कैट 2 लाइटिंग प्रणाली लगाओल जायत आ 52.65 एकड़ भूमि पर अस्थायी टर्मिनल बिल्डिंग, 6 वे एप्रन, आवासीय क्वार्टर, कार पार्किंग, सड़क आदि काज सब कराओल जेतै। उम्मीद छै जे वर्ष 2024 धरि एतय एयर लाइटिंग सेहो भऽ जेतै, जकरा बाद धोइन आ खराब मौसम में सेहो एयरक्राफ्ट उड़ान भरि सकत। जनतब दी जे एखन जतऽ टर्मिनल अछि ततऽ कार्गो ढांचाक निर्माण कयल जेतै। से एहि लेल जे अपने लोकनि के जनतब हैत जे वित्तीय वर्ष 2021-22 में 36 टन आ 2022-23 में 220 टन लीचीक निर्यात दरभंगा एयरपोर्ट से कयल जा चुकल अछि। जनतब इहो जे एखन दरभंगा एयरपोर्ट से 12टा विमानक परिचालन भऽ रहल छै, जाहिमे दिल्लीक लेल 2टा आ मुंबई, कोलकाता, हैदराबाद आ बेंगलुरुक लेल 1-1टा विमान छै। अपने लोकनि लेल रिपोर्ट तैयार केने छलहुँ हम अक्षय, कैमराक पाछा छथि विशाल। अपने लोकनि एहना देखैत रही मिथिला चैप्टर। अहाँक दिन शुभ हो ताहि कामनाक संग एखन दिया विदा। नमस्कार।